हमरा बाबा के नाम लेबे है? अरे बाबा सार। हमरा बाबा पर जेबे, हमरा तू- बाबा जेबे, तो हमरा बाबा सर जेबे। गिरबो तो हमरा कोख बाबा तोड़ जेबे। देबो, गिरबो हमरा तो बाबा पर जेबे तू, मार कोख देबो। तोड़ देबो सर। ओ हेलमेट कहै छै हाँ, पेना। हाँ, हेलमेट कहले पेरा लागी। सर ले सर हेलमेट, अरे सर हेलमेट। हाँ, छोड़ ना, छोड़ ना, छोड़ ना। आ, छोड़बो केला सर, हेलमेट कभी पेना। सर बाज ना, मर गेले। ए, छोड़ ना, छोड़ ना, छोड़ ना। सर जिन से देखो भाई, हम कहै छियो तोरा गाड़ी हम हक छी, माला लाइसेंस उसेंस सब है। हाँ, हाँ। कनिका हम की 10 मिनट चले गेलियै, ई कतौ झगड़ा कर ले, ए। तोरा मिस्टेक भ गेल बात बुझलो? अच्छा, ले, ले, देखो, ले। हमरा हेलमेट उलमेट सब है हमरा। हाँ, हाँ, बुआ तू ही गाड़ी हकिए, हम ओकरा नहीं दी है। नहीं नहीं, ई त तुरंते ठोक दी ले ठीक है, हम काटे जाइ में छी। घुसा दी, कतौ हाँ, ले, घुसा दी। कनी, ए, कनी स्थिरे से जइहे। ए, हाँ, हाँ, ए, ओहि के लागे धन्यवाद काका, हाँ, ले, ले, धन्यवाद, ठीक है, धन्यवाद। सर लेट होतो तो तू ही जनिहे। चुप ना दोस्त। ओकरा ओकरा समझा ले त मार खा ले तू। काका, ज्यादा मार भऽ खा गेल। ले तू। नहीं। ओकरा समझा ले लेकिन भऽ गेल। सर हमरा पकड़ न, पकड़ न सर। चुप ना। सर हमरा पकड़ न, खून कऽ दै छै एकरा। ज्यादा से मार खा ले छै। बाप रे बाप, एते मोटरसाइकिल सबसँ आदमी सब मरे है, एते ठोकरा के मरे है, वही अथी भऽ जाइ, एक्सीडेंट भऽ जाइ है। आदमी सबके करनिए खराब है। मोटरसाइकिलमे बिना हेलमेट पहिर के जाइ है, बेसी कसि के मोटरसाइकिल सब हौंकै है। जहि जतारे तेना बुझाइ बाप रे बाप कते बहिं जोगे कथी भऽ गेलै, तेना बुझाइ बाप रे बापे के रोड तेना के जे मोटरसाइकिल एकदम लऽ के जा रहल है, आ एकदम स्पीडमे तेज स्पीडमे हाँकऽ लगैत रहै है। सब गोरा कही हेलमेट पहिन के हाँकू, हेलमेट केला पेनहू? हेलमेट जब पेन लै छी तऽ कोइ हमरा चिन्हबो नहि करैए, केना बुझतै फलना के बेटा है, फलना के चिलना के पोता है। ओहि लागि हेलमेट नहि पेनहे छी। कतनी हवा लगी बुझाइ छी हम गाड़ी हाँकि रहल छी। सार खटखट बन्द केला भऽ जाइ, केला कि चाबिए ऑन ना है तेला बंद भऽ जाइ है। आ हा दूध तोरी के, हाँ ए आ हा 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 हा, कते बढ़िया लोगी है। ए सब धरती सब पछा जाइ है। आ हा हा हा, हटा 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 हटा, मर्द पीछे बा हो, हटा न हो। ए, कथी रे? कथी? पहिले गाड़ी बंद कर। गाड़ी तऽ पूरा बंद भऽ गेलै, चाबी केला छीनी छ? कहलियो कथी है? कथी है? हेलमेटो सब नहीं छै पेहर। केला पेनी हेलमेट? दादागिरी। एहि गांव के देखी, एहि गांव के हम स्वयं सेवक आदमी छियै। कोन? सुरक्षा कोन के लागी। कोन सेवक छ? स्वयं सेवक। हम कहलियै जाँ तऽ पीछा वाला सेवक छ। नहीं नहीं, मतलब ई है स्वयं सेवक छ तऽ स्वयं के रक्षा सेवक। कर ना। हाँ, तऽ एहि रोड में कोई आदमी एना कऽ के जे गाड़ी हाँकी है तऽ केना हम के सब साइड दने हकै छी तऽ? साइड धऽ के तऽ हेलमेटो सब नहीं हौ। हेलमेट नहीं, हेलमेट नहीं है, नया हेलमेट है। ई गाड़ी हमरा बुझाइए कतौ चोरा चोरा के लेके कतौ ठोकर उकर तो मारने उ छी चोरी केकरो। के छ, तोर चाव चोरी के छो। मारबो। बेसी- सार बेसी लड़बी है पावर तू। नहीं कर। बेसी बेसी पावर नहीं दो, बुझली कि नहीं? ई बुझाइए हमरा। रे ट्रैफिक के नौकरी मिल गेलौ? ट्रैफिक के नौकरी ना है, हम सब हां अथी छियै गांव के कथी छियै? सुरक्षा। करिकबा? सुरक्षा करे वाला। तो जो ना घरे सुरक्षा करगा ना। टंकियो सब बुझाइए फुटले है। हाँ फुटले है, बोतल में बोतल में पेट्रोल ल जेबी, तू कथी करबी? कथी नहीं करबी से बात ना है। तऽ कथी ई बात तोरा है? गाड़ी लाइसेंस, लाइसेंस हो कि नहीं? कैला लाइसेंस है हमरा, चलबो भी तब न हकै छियै। हेलमेटो नहीं हो, हेलमेट नहीं- लाइसेंसो नहीं हेलमेट रखै दे छियै। 2000 में केला पेनी हेलमेट? ओते स्पीड साइकिल मोटरसाइकिल नहीं हाँके तो 2 होइए। लाख के गाड़ी तो कते गोटी चुट्टी जैसन हकी 2 लाख के गाड़ी त? तो 2 लाख के गाड़ी हो तो कथी आदमी के तो पीछे के तू जेबी? केकरा पीछे देली हम? पिफी नहीं केकरो बनबी नहीं- छियै, ककरो नहीं ब्रेक केला देने है। ककरो नहीं पिछली ही या बाय चांस ककरो लाग गेलै तब केना लगतै? ओहि जगह पर कथी करबिही तू? रे बाप घर से तिरबी, बाप घर से तिरबी। बाप पर नहीं जो, नहीं तो हम बाबा पर चल जेबो। तू हमरा बाबा के नाम लेबे है? अरे बाबा सार। हमरा बाबा पर जेबी, हमरा तू- बाबा जेबी, तो हमरा सर बाबा जेबी। गिरबो तो हमरा कोख बाबा तोड़ जेबी। देबो, गिरबो हमरा तो बाबा पर जेबी तू, मारि कोख देबो। तोड़ देबो सर, गिरबो कथी तो बुझै छी तू? अहिया मारि के आइए देख छी, झोंझर झांझर एहिमे फेंक देबो। सर तोरा ओहिमे कुछो फेंक नहीं देबो। पता लगाबऽ सकतौ। तोरा बागो नहीं कहै छी। पता लगबो सो तो सर। तू नहीं कथू बुझै छियो, तू बड़ बढ़िया भाई छ, कारियो छै ने तऽ हमरा गोरे देखऽ में लगै छ। हाँ, तब तऽ उहे- ओ हेलमेट कहै छ हाँ, हाँ, पेना? हेलमेट कहलियो पेहरा लागी। सर ले सर हेलमेट, अरे सर हेलमेट। हाँ, ए, छोड़ ना, छोड़ ना, छोड़ ना। आ, छोड़बो केला सर, हेलमेट कभी पेना? सर बाज ना, मरि गेलै। ए, छोड़ ना, छोड़ ना, छोड़ ना। सर जिन्दे छै, रुक आब सर मरि जेबै। ए, हमरा कहै छियौ। कथी कहै छै सर? बाप रे बाप, ए दोस्त, दोस्त, ए ए अहाँ केला जतऽ ततऽ झगड़ा कऽ लिए। ए छोड़ो, छोड़ो ना। सर ए दोस्त छोड़ू ना। हेलमेट ए दोस्त छोड़ू ना, छोड़ू ना। सर हम नहीं छोड़बै। ए दोस्त छोड़ दियौ ना। कैला छोड़ी ए सर? छोड़ू ना दोस्त। ए, छोड़ ना, छोड़ ना, छोड़ ना, मरि छोड़ ना। जेतै रे, खून भऽ जेतै। छोड़ दियौ दोस्त, अहाँ जतऽ ततऽ झगड़ा कऽ लै छियै। कहीं हेलमेट पेना लागे ए? हमरा। पागल आदमी, घुसकू अहाँ, घुसकू, घुसकू, घुसकू। ई कैला कहीं हमरा हेलमेट पेना? अहाँ गा अहाँ होबे कुछो बकचोदी कइने। उतरू, उतरू अहाँ, उतरू। बाप रे बाप, ओ भाई अब हेलो कथी? गाड़ी पकड़ू अहाँ दोस्त, गाड़ी, गाड़ी पकड़ू। जतऽ ततऽ झगड़ा कऽ लिही। हैं? एकरा कहलियै कि हेलमेट लगा के केला नहि अबै छै। एहि गाँवमे हम शांति सुरक्षा करऽ वाला आदमी छियै बौआ, बेजाय तऽ हम नहि कहलियै। ठीके कहलहुँ हमरा। आ ई हेलमेट लगा के नहि अयलैया हमरा लग, केना दुन मतलब झगड़ा उगड़ा वाला बात कहिले हमरा बाबा पर चलि गेल ग। तऽ एकरा हम से कहलियै, ई हेलमेटे लगा के जे चलि अयतै तऽ कोनो बढ़िआँ बात रहितै, ओकरा अपनो जानके सुरक्षा रहितै। लेकिन एगो बात, गाड़ी तऽ हम हकै छी तऽ केला लगैती हेलमेटो? जा तऽ उहे हम कहलियै, ई हेलमेट लगा के अयतै तब ने होइतै बढ़िआँ। है तऽ हेलमेट तऽ हम गाड़ी हकै छी तऽ हम पेनबै ने, ओ केना पेनतै? तू हके चलिए गाड़ी। सर खून कऽ दियौ। हे दोस्त, अहाँ तऽ आओर की नहि, खाली खून कऽ दी, खून कऽ दी। अहीं बैस देखो भाई, हम कहै छियौ तोरा, गाड़ी हम हक छी, माला लाइसेंस उसेंस सब है। हाँ। पेन के हम की 10 मिनट चलि गेलियै, ई कतौ झगड़ा कऽ ले, तोरा मिस्टेक भऽ गेल बात बुझलह? अच्छा, ले, ले, देखो, ले। हमरा हेलमेट उलमेट सब है हमरा। हाँ हाँ बौआ, तू ही गाड़ी हकिए, हम ओकरा नहीं दी है। नहीं नहीं, ई तऽ तुरंते ठोक दी। ले ठीक है, हम काटे जाइ में छी। घुसा दी, कतौ हाँ, ले, घुसा दी। कनी ए, कनी स्थिरे से जइहे। ए हाँ हाँ, ए ओहि के लागे धन्यवाद काका, हाँ, ले, ले, धन्यवाद ठीक है, धन्यवाद। सर लेट होतो तऽ तू ही जनिहे। चुप ना दोस्त। ओकरा ओकरा समझा ले तऽ मार खा ले तू। काका, ज्यादा भऽ मार गेल। खा ले तू। नहीं। ओकरा समझा ले लेकिन। भऽ गेल। सर हमरा पकड़ न, पकड़ न सर। चुप ना। सर हमरा पकड़ न, खून कऽ दै छै एकरा। ज्यादा से मारि खा छै। नीक आ उत्कृष्ट कंप्यूटर्स लैपटॉप खरीदऽ चाहै छी तऽ भरोसा के एकमात्र नाम पिक्सेल इन्फोसिस। जी हाँ, पिक्सेल इन्फोसिस, जतऽ विभिन्न प्रकारक computers, laptop, desktop, printer, photocopy machine, projector इत्यादि सब बाजार से सस्ता मूल्य में भेटैत छै। हरेक प्रकारक IT सामग्री सभक थोक तथा खुदरा विक्रेता पिक्सेल इन्फोसिस, जतऽ नेटवर्किंग संबंधी संपूर्ण काम कयल जाइत अछि। ओतबे नहि, एतऽ उच्च प्रविधि के सीसीटीवी कैमरा सेहो भेटैत अछि। आ हँ, सीसीटीवी अहाँ के गांव घर कतौ भी जाकऽ जड़ान सेहो कऽ देत। टेली आ आईआरडी में आबद्ध भेल सरल बिलिंग के अधिकृत विक्रेता सेहो छै। विभिन्न प्रकारक computers, laptop, photocopy machine engineer द्वारा मरम्मत 100% गारंटी के साथ कयल जाइत अछि। संपर्क पिक्सेल इन्फोसिस प्राली, बंसी चौक, जनकपुर धाम 9, प्रोपराइटर अकुल प्रसाद शाह। संपर्क नंबर 98 5 40 27 0 65 आ 98 0 16 27 0 65।